नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे अहाँ सब ठीके है। तऽ चलू, हम अहाँ सबक लेल आइ लऽ कऽ आयल छी एक बेर फेरसँ क्लास नौवा वर्गक मैथिली, जेकि बिहार बोर्डसँ सम्बन्धित अछि। अपना लोकनि पिछुलका 8 चैप्टर तक पढ़ि लेने छी। आइ पढ़ब अपना लोकनि चैप्टर नंबर 9, जकर शीर्षक अछि इनकलाब। आओर हिनकर जे लेखक छथि से अहाँ सब देख सकै छी, जीवकांत अछि ने। आओर एहिमे धीरजू बाबूके मतलब इर्द गिर्द ई पूरा मतलब कहानी ई जे छै घुमैत अछि, मतलब बाढ़िके बारेमे चैप्टरमे वर्णन अछि। इहो चैप्टरमे बाढ़िके बारेमे वर्णन अछि। तऽ चलू, अपना लोकनि सबसँ पहिले जे छै जीवकांत जी के बारेमे बढ़िआँसँ जानि लेब। सबसँ पहिले हिनकर जन्म भेल छलनि से कहिया भेल छलनि? देखियौ, 25 जुलाई 1936 ईस्वी के। हिनकर जे जन्म स्थान छलनि से दियोट, मतलब जकरा घोघराडीह कहै छियै और जे मधुबनी जिला के अंतर्गत आबैत अछि। और एकर वृत्ति के बात करब तऽ उच्च विद्यालय में जे छै अध्यापन कयने छलाह। आब एहिके बाद देखियौ, हिनकर कृति के बात करब तऽ सूर्य गेल रहल अछि, मतलब सूर्य सूर्य जे छै गलि रहल अछि, एक सरी ठाढ़ कदम तर रे, वस्तु, ई सब छै जे छै कथा संग्रह अछि। नाचू हे पृथ्वी, ताकैत अछि चिड़ै, कविता संग्रह अछि। एहिके बाद जे छै पियर गुलाब छल, अग्निबाण, दू कुहेसक बाट आदि, ई सब उपन्यास अछि। एकर अतिरिक्त अनेको निबंध, समसामयिक टिप्पणी आदि विभिन्न पत्र पत्रिका में जे छै प्रकाशित अछि। ताहिके बाद पुरस्कार के बात करब तऽ 1998 ईस्वी में तकैत अछि चिड़ै कविता संग्रह पर साहित्य अकादमी द्वारा ई जे छै पुरस्कृत छथि। ताहि प्रकार अपना लोकनि जे छै छोट मतलब लेखक के बारे में जानि लेलहुँ शॉर्टकट में। अपना लोकनि जे छै एमसीक्यू के माध्यम से पूरा चैप्टर के बारे में जानब, कियाकि पूरा चैप्टर अपना लोकनि जे छै क्लास में बढ़िया से पढ़ि लेने छी, मतलब पैघ तरीका से पढ़ि लेने छी डिटेल्स में नहि। चलू, अगिला प्रश्न। सबसँ पहिल प्रश्न अछि कि बाढ़िक पानि कतेक दिनसँ बढ़ि रहल छल? तऽ एक दिनसँ, 2 दिनसँ, 3 दिनसँ कि 4 दिनसँ? एकर उत्तर जे हैत की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत, मतलब 3 दिनसँ बाढ़िक पानि जे छै बढ़ि रहल छल नहि। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, बाढ़िक पानि कते तक पहुँच गेल? देखै छियै, माछी महोदय परेशान कऽ रहल अछि। कहै छै, बाढ़िक पानि कतऽ तक पहुँच गेल? तऽ सड़क तक, पुल तक, रेल लाइन तक कि बाजार तक? एकर उत्तर की भऽ जायत, बताउ? रेल लाइन तक एकर उत्तर भऽ जायत। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, धीरजू कोन वस्तु देखी धैर्य नहि राखि सकल? तऽ पुल के देख, पानि के देख, नाव के देख कि सड़क के देख? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब धीरजू धीरजू बाबू जे छलनि पानि के देख कऽ धैर्य नहि राखि सकलनि। एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, धीरजू के सबसँ बेसी चिंता ककर छल? ककर छलियो? घरक, परिवारक कि रेल लाइनक कि खेती? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब रेल लाइन के चिंता धीरजू के सबसँ बेसी छल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। गामक लोक धीरजूसँ की पूछैत छल? ट्रेन कतऽ छै अछि, बाढ़ि कतऽ पहुँचल, बाजार खुलल अछि, स्कूल खुलल? तऽ गाँवके लोक धीरजूसँ पूछैत छल कि बाढ़ि कतऽ धरि पहुँचल नहि, बाढ़ि कतऽ धरि पहुँचल। ओना मिथिला बाढ़िके धरती अछि, मुदा आब कुछ समयसँ जे छै अपना लोकनि जे समयमे, हम जे समयमे रहि, जे जगह पर रहि रहल छी, मतलब दरभंगा जिलाके अन्तर्गत बहेरी प्रखंड अछि, उएहमे हमर गाम अछि, उएह प्रखंडके अन्तर्गत। तऽ आब एहि सब जगह पर आब जे छै बाढ़ि 2004 के बाद, मतलब 2004 और 2007, 7 के छोड़ि दियौ, तऽ भयंकर रूपसँ बाढ़ि नहि आयल अछि। 2004 मे जे छै बड़ा भयंकर बाढ़ि आयल छल। मतलब हमरा सभक गामके बगलमे एगो नदी बहैत अछि करेह नहि, ओहिसँ ई 2024 लिखा गेल तऽ की भैया 2004। ओहि समयमे हम बच्चा छलहुँ, तऽ ओते याद नहि अछि पूरा बाढ़िके बारेमे, मुदा याद अछि, कुछ कुछ बात याद अछि। आओर ताहिके बाद जे छै 2007मे जे छै उल्टा पानि आयल छल नहि, कमला बलानसँ, कमला नदीसँ नहि, तऽ एहिसँ उल्टा पानि आयल छल, से हानिकारक नहि छल। मुदा 2004 के जे बाढ़ि छल से करे नदीके एहि पार आ ओहि पार दुनू पार जे छै भयंकर तबाही मचौने छल। तऽ आब जे छै मिथिलामे जाहि सब क्षेत्रमे हमसब रहि रहल छी, ओहि सब क्षेत्रमे बाढ़ि तऽ नहि आबैत अछि। आब प्रचण्ड रौदी होइत अछि नहि, आब लोक जे छै पानि लए तरसैत अछि, किएक तऽ ई महीना जून अछि आ देखबै जून जुलाई आरमे जाकऽ जे छै कलो जे छै पानि देने धीरे धीरे बन्द कऽ दैत अछि। तऽ लोक जे छै या तऽ नल जल पर आश्रित भऽ जाइत अछि या समरसेबुल जे छै ककरो अगल बगलमे, सभटाके तऽ नहिए अछि, ककरो अगल बगलमे छै, ओहिसँ जे छै लोक अपन जीवन यापन करैत अछि नहि। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, 6 नंबर प्रश्न कहै छै रातिमे धीरजूके नींद किएक नहि आयल? गर्मी छल, बीमारी छल, बाढ़िक चिंता छल कि भूख छल? देखियौ बिरजू के जे छै बाढ़िक चिंता छल, नहि बिरजू की छल? बाढ़िके चिंता छल। तऽ एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत। आब अगिला प्रश्न देखियौ की कहै छै, सपनामे धीरजू की देखलनि? देखियौ आगि देखलनि, आंधी देखलनि, पानी के विशाल दीवार देखलनि कि रेलगाड़ी देखलनि? तऽ पानी विशाल दीवार देखलनि, बिल्कुल सुनामी जकाँ। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कहै छै सपना में पानी के दीवार की करैत आबि रहल छल? तऽ घर बना रहल छल, वस्तु सब नष्ट कऽ रहल छल, खेती कऽ रहल छल कि लोक नहि की कहै छै लोक बचा रहल छल? एगो वस्तु सब नष्ट कऽ रहल छल। तकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कहै छै जगलाके बाद धीरजू पहिने की देखलनि? तऽ घड़ी देखलनि, की देखलनि? देखियौ घड़ी देखलनि, चौकी के तर पानी देखलनि, सूर्य देखलनि कि ट्रेन देखलनि? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब चौकी के तर में पानि देखलनि। नहि एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कहै छै खिड़की लग पानि केहन स्थिति में छल? खिड़की लग पानि केहन स्थितिमे छल? तऽ सुखायल छल, बहैत छल, ठाढ़ छल कि जमल छल? एकर उत्तर जे छै सी भऽ जायत, मतलब ठाढ़ छल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, धीरजू दरवाजा बाहर की देखलनि? नाव देखलनि, ट्रैक्टर देखलनि, बाँसक गोट देखलनि कि मोटर देखलनि? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब बाँसक गोट। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कि बाहर लोक सब की करैत छल? खेती करैत छल, तमाशा, पढ़ाई की पूजा? तऽ तमाशा, तमाशा मतलब जे काज धाज नहि करे, गप पर गप दऽ रहल छल। तऽ धीरजू मतलब कि लागल कि सब तमाशा कऽ रहल अछि, मतलब काम करे के नाटक कऽ रहल अछि, मतलब एकर बी भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ, लोक सबमे केहन वातावरण छल? उत्सव के माहौल छल, खुशी छल, तमाशबीन छल कि खेल छल? तऽ तमाशबीन छल। एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ, माधिन बाबू धीरजू के की कहलनि? कि घर जाओ, तमाशा देखू, अपन कर्तव्य पर ध्यान दियौ कि आराम करू? तऽ माधिन बाबू कहलक जे अपन कर्तव्य पर ध्यान दियौ। नहि अगिला प्रश्न देखियौ, रेल लाइनक एक भागक की दशा भेल छल? टूटि गेल छल, धसि गेल छल, जलि गेल छल कि हटि गेल छल? नहि देखियौ रेल लाइनक एक भागक दिशा जे छल से धसि गेल छल। एकर उत्तर बी भऽ जायत। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, धसल भागक निरीक्षण के कयलक? के कयलक यौ? गणेशी कयलक, माधिन बाबू कयलक, धीरजू कयलक, धीरजू लिखल अछि एतऽ धीरजू भऽ जायत कि कुली कयलक? नहि, तऽ एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत, मतलब धीरजू कयलनि। के कयलनि? धीरजू। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, धसल भाग पर पानि लगलाके बाद की भेल? मजबूत भऽ गेल, आओर धसि गेल, सुखा गेल कि ठीक भऽ गेल? आओर धसिए गेल। की भऽ गेल? आओर धसिए गेल। एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ, जैसे माधिन बाबू कतऽ गेल छलाह? तऽ घर गेल छलाह, बाजार गेल छलाह, ट्रैफिक कार्यालय गेल छलाह कि थाना गेल छलाह? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब ट्रैफिक कार्यालय। नहि गाम दिस सँ कोन आवाज आबि रहल छल? गीत के, हंसी के, हाहाकार के कि भाषण के? सिंपल सी बात अछि, जखन बाढ़ि आयत तऽ हाहाकार हैत, गीत तऽ हैत नहि, लोक हंसैत नहि लागत, हाहाकार हैत एकदम। अगिला प्रश्न देखियौ, गाम में की भऽ रहल छल? तऽ रेल बहि रहल छल, घर दुआरि बहि रहल छल, मोटर की सड़क? एकर उत्तर जे छै की भऽ जायत अहाँके? घर दुआरि। गाँव में की बहि रहल छल? तऽ घर दुआरि बहि रहल छल। बाढ़ि के, बाढ़ि बड़ा भयंकर जे छै गाँव मिथिला में जे छै प्रलय आनैत अछि। अगिला प्रश्न देखियौ, पूर्व दिशा से की आबि रहल छल? तऽ बस आबि रहल छल, मालगाड़ी, नाव की जीप? देखियौ पूर्व दिशा से जे छै मालगाड़ी आबि रहल छल। की आबि रहल छल? पूर्व दिशा से मालगाड़ी जे छै आबि रहल छल। अगिला प्रश्न देखियौ, मालगाड़ीक सूचना के देलक? माधिन बाबू देलक, गणेशी देलक, कुली देलक कि गामक लोक देलनि? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत, मतलब कुली। के देलनि? कुली देलनि। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, मालगाड़ी आबैत सुन धीरजू केहन भऽ गेल? तऽ प्रसन्न भऽ गेल, उत्साहित भऽ गेल, आतंकित भऽ गेल कि निश्चित भऽ गेल? तऽ आतंकित भऽ गेल। केहन भऽ गेल? आतंकित भऽ गेल। हुनका जे छै एको रत्ती ई पसन्द नहि छल कि रेल लाइन पर मालगाड़ी आबै। एक बार कहै छै धीरजू की करबाक लेल दौड़ल? तऽ घर जाय लेल दौड़ल, गाड़ी रोकै लेल दौड़ल, बाजार जाय लेल दौड़ल कि पुल देखै लेल दौड़ल? तऽ देखियौ, धीरजू गाड़ी रोकै लेल जे छै दौड़ गेलै। की एकर उत्तर भऽ जायत? बी भऽ जायत। नहि, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, बाहर जमा लोक सब की करैत छल? की करैत छल? काज करैत छल, तमाशा देखैत छल, यात्रा करैत छल कि खेल देखैत छल? तऽ तमाशा देखैत छल। नहि, गप पर गप, एना करियौ काम, ओना करियौ। गाँव घरमे भोज हैत तऽ एगो लोक देखबै, कहत, हौ एकरा तरकारी दहो, हौ ओकरा भात दहो, हौ ओकरा पापड़ दहो। नहि, आ अपने किछु नहि करत। ओकरे कहै छै तमाशा। ओना तमाशा जे छै कोनो खेल के कहल जाइत अछि, मुदा कोनो काम के नाटक केने भी तमाशा कहल जाइत अछि। कहै छै, धीरजू लोक सब पर किए खिसियाए? तऽ शोर करैत छल, तमाशा देखैत छल, भागि रहल छल कि झगड़ा करैत छल? नहि, तऽ की हैत एकर उत्तर बताउ। अहाँ सब कमेंट बॉक्स में जे छै एकर उत्तर बताउ। 26 के उत्तर हमरा कोचिंग के जते विद्यार्थी छी सब बताउ, कम से कम हमरा कोचिंग वाला विद्यार्थी, आ बाहर वाला छी सेहो बताउ। अहाँ सबके जे छै, अहाँ सबके कमेंट बॉक्स में सादर, मतलब अहाँ सब आमंत्रित छी। अहाँ सब जे छै कमेंट बॉक्स में उत्तर बताउ। देखियौ, धीरजू लोक सबके की कहलनि? तऽ घर जाउ, लाइन पर मारि दियौ कि पुल बनाउ कि बाजार जाउ? तऽ धीरू जे छै लोक सबके कहलनि कि लाइन पर माटि दियौ। नहि, चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। धीरजू के बात सुनि लोक सब की कयलक? की कयलक लोक सब यौ? तऽ भागि गेल, माटि लऽ माटि लऽ आयल, घर चलि गेल कि हँसै लागल? तऽ की कयलक? देखियौ, माटि लऽ आयल। नहि, माटि लऽ आयल। आब अगिला प्रश्न देखियौ। अगिला प्रश्न की अछि? कहै छै, गणेशी की नारा लगेल लगौलक? की लगेलक? देखियौ, जय हिंद, वंदे मातरम, इनकलाब जिंदाबाद की भारत माता की जय? तऽ की हैत? इनकलाब जिंदाबाद। नहि, इनकलाब जिंदाबाद। की अछि? देखियौ, गणेशी की नारा लगेलक? जय हिंद, वंदे मातरम, इनकलाब जिंदाबाद की भारत माता की जय? की हैत एकर उत्तर? इनकलाब जिंदाबाद। चलू, एक बाद कहै छै, लाइनक कातमे यात्री सब की देखलक? यात्री सब जे छै की देखलक? तऽ बाजार देखलक, बाढ़िक दृश्य देखलक, खेत देखलक कि स्टेशन देखलक? एकर उत्तर जे छै की भऽ जायत? बी भऽ जायत, बाढ़िक दृश्य देखलक। ई टाइपिंग मे लागैए खाली बी ए बी ऑप्शन छपा गेल है। कहै छै, अफसर लाइन पर की देखबाक लेल उतरल? तऽ यात्री के, धसल भाग के, पुल के कि स्टेशन के? तकर उत्तर जे छै बी ए भऽ जायत, मतलब धसल भाग के। अगिला प्रश्न देखियौ। अफसर के पहिने खतरा किएक नहि बुझायल? अन्हार छल, दूरी छल, पानी के कारण कि कुहासा के कारण? अफसर के पहिने खतरा नहि बुझायल कियाकि दूरी छल, नहि नहि बुझा रहल छल, लग अयला पर बुझायल। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। धीरजू अफसर के की कहलनि? की कहलनि यौ? गाड़ी बंद करू, लाइन नहि चलाओ, गाँव जाओ, पुल बनाओ। धीरजू अफसर कहलकै जे छै लाइन नहि चलाओ, लाइन बंद कऽ दियौ, मतलब रेलवे लाइन। अगिला प्रश्न अछि कि धीरजूक मुख्य उद्देश्य की छल? पुरस्कार पाबी, यात्री के प्राण बचाबी, छुट्टी लिअ कि प्रसिद्धि पाबी? एकर उत्तर बी भऽ जायत, मतलब यात्री के प्राण बचाबी, कियाकि रेल लाइन तऽ धसि गेल रहल छल। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। पाठक अंतमे कुली की करे लागल? ये तो नाचे लागल, दौड़े लागल, रोए लागल, सुते लागल? तऽ दौड़े लागल। नहि, एहि प्रकारसँ अपना लोकनि इनकलाब जे पढ़लहुँ से पढ़ि कऽ 35टा एम सी क्यू के माध्यमसँ समाप्त केलहुँ। आब अपना सब लोकनि जे छै मात्र 5टा अभ्यास प्रश्न एहिमे देल अछि, तऽ ओकर अभ्यास प्रश्न उत्तर जानब। नहि, चलू, चैप्टर तऽ नम्हर अछि, मुदा क्वेश्चन कम बनैत अछि चैप्टरमे। चलू, सबसँ पहिला प्रश्न अछि, की अछि? देखियौ, कहै छै, बान्ह ऊंच रहला के बादो गिरजू के बाढ़ि अयबा के भय किएक सता रहल छनि? नहि, की कहै छै? देखियौ, कहै छै, धीरजू के डर छल जे कमला नदी के पानी तेजी सँ बढ़ि रहल छल। यदि पानी नहि बान्ह टपि जायत तऽ बान्ह टूटि सकैत छल आ पूरा गाम बाढ़िमे डूबि जायत। एहि कारणे ओ चिन्तित छल। नहि, चिन्तित छल मतलब पूरा गाँव के लोक लेल चिन्तित छल। ओकर मनमे छल कि भऽ सकै कि कमला नदी, कमला मैया के जे पानी अछि से बान्ह के पार नहि कऽ सकैत अछि, मुदा एहनो तऽ भऽ सकैत अछि कि अगर बान्हे टूटि जायत तऽ बान्ह टूटि गेलासँ धीरजू के पूरा गाँव के गाँव दहा जायत। ताहि दुआरे मतलब तनावग्रस्त बेचारा छलखिन। नहि, चलू, अगिला प्रश्न देखियौ, की कहै छै। कहै छै, धीरजू के तमाशा कहबाक अभिप्राय की छनि? देखियौ, धीरजू देखैत छल जे गामक लोक सब बाढ़िक खतरा देखतो केवल दर्शन बनल, मतलब दर्शक जे छै बनल छल। गाम बचाबै लेल कोनो प्रयास नहि कयल जा रहल छल। एहि कारण ओ एहि स्थिति के तमाशा कहलनि। नहि, चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ की कहै छै। धीरजू रेलवे लाइन पर पजेबा आनि किएक रखैत अछि? देखियौ, धीरजू रेलगाड़ी रोक अधिकारी सभक ध्यान गामक बाढ़ि समस्याक दिस आकर्षित करय चाहैत छल। एहि लेल ओ रेलवे लाइन पर पजेबा रखलनि। इहो प्रश्नक जे छै उत्तर भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न जे छै अपना लोकनि देखब। अगिला प्रश्न अछि कि मगनी बाबू बांध पर से किएक घसकि गेल? देखियौ, मगनी बाबू के डर छल जे रेलगाड़ी रोकबाक कारण पुलिस केस भऽ सकैत अछि। भय आ घबराहटक कारण ओ घसकि गेलाह। नहि, चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखब, मतलब अंतिम प्रश्न देखब एहि चैप्टर के। की कहै छै से देखियौ। कहै छै, धीरजू अपन उद्देश्य के कोना पूरा कयलक? कहै छै, धीरजू रेलगाड़ी रोकि अभियंता के गामक वास्तविक स्थिति देखौलनि। अभियंता समस्या बुझि गेला आ आवश्यक कदम उठाबै लेल तैयार भेला। एहि प्रकारक धीरजू अपन उद्देश्य के पूरा कयलक। एहि प्रकारसँ अपना लोकनि जे छै ई पूरा चैप्टर पढ़ि कऽ समाप्त कऽ लेलहुँ। अहाँ सब जे छै बढ़िआँसँ एहि क्लासके देखू, क्लासके रोकि रोकि कऽ पूरा जे छै सुन्दर सुन्दर हस्ताक्षरके प्रयोग कऽ कऽ अहाँ सब नोट्स बनाउ। आओर एगो क्वेश्चन आइ छोड़ने छी, ओकर उत्तर जरूर देब अहाँ सब कमेंट बॉक्समे। तऽ चलू, अहाँ सबके क्लास आइ एते धरि रहत। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी, जय बिहार।